हम मीनू झा गोर लगै छी अपने लोकनिके आओर उपस्थित भेलहुँ हँ अहाँ सबसँ साझा करऽ लए जा रहल छी जे जितियामे पितराइन जे खुअबै छथि से के सब खुअबै छथि, चूड़ा के सब चढ़ायब के नहि चढ़ायब, कोन पात परमे चढ़ायब, पातक की विशेषता छै, ओ सब जानकारीके सङ्ग सङ्ग पितरपक्ष सेहो चलैए तऽ जितिया एतेक पैघ पाबनिके सङ्गे सङ्गे पितरपक्ष सेहो चलैए। एहि दुनूके एहन की तालमेल छै, दुनू पाबनिके की विशेषता छै, ओ सब जानकारी अपने लोकनिसँ साझा करै छी। तऽ सुनू अपने लोकनि, सबसँ पहिले ई चूड़ा चढ़बैके। जाहि दिन सप्तमी तिथि यऽ, नहायल खायल जाइए, ओ दिन अछि एहि 2022के 16 तारीखके, जे हम अगिला वीडियो सबमे देने छी कोन कोन दिनके कोन तिथि अइ ओ सबटा। आओर एहिबेर सप्तमी दिन जे चूड़ा चढ़ायब से जे व्रत करब चूड़ा ओहो चढ़ायब। जे पितराइन खुअबै छथिन ओ तऽ पितराइनो सभक नामसँ चढ़बै छथिन चूड़ा। तकर बाद जे भोजन हुनका अपना इच्छा होइ छनि ताहि अनुसारे भोजन करबै छथिन पितराइनके। लेकिन चूड़ा जे व्रत केने रहब आ पितराइन वएह खुअबै छथिन जिनका साउस नहि रहै छथिन आ माय नहि रहै छथिन, ओ अपना साउस आओर मायके निमित्ते पितराइन खुअबै छथिन। लेकिन जे व्रत करब आ हुनका साउस रहथि या माय रहबो करथि तैयो चूड़ा लेकिन चढ़ेबे करब। नहाय सोनाय कऽ जखन आयब सप्तमी दिन तऽ पूजा पाठ केलाके बाद ओहिठाम केराके पात परमे से जितवाहन भगवानके नामसँ चूड़ा उसरगब। ओहि परमे तुलसी पात दऽ कऽ जितवाह सुपारी दऽ कऽ पान सुपारी दऽ कऽ जितवाहन भगवानके नामसँ चूड़ा उसरगब। ओ चूड़ा परिवारमे सब गोटे प्रसादके रूपमे ग्रहण करब, यानि कि प्रसादके रूपे ओ चूड़ा खायब। आ माछ मरुआ नोनीके साग ई सब तऽ खेबे करब। सप्तमी रहतै ओहि दिन नहाय खायल जेतै तऽ ओ सब तऽ सबके बुझले यऽ। आ जे आ ओकर बाद ओहिठाम चिल्हो सियारके नामसँ सेहो चूड़ा चढ़ै छनि। ओ चूड़ा उसरगि कऽ छत परमे फेक देबै जे चिल्हो सियार खा लेत। आ जे जितवाहनके नामसँ चढ़ेने रहब उसगरने रहब ओ सब गोटे परिवारमे ओ चूड़ा अपने लोकनि खायब। ई तऽ भऽ गेल अहाँके चूड़ा चढ़बैके आ केरा पात परमे चूड़ा चढ़ै छै, एहि बातके ध्यान राखब। बाँसक पात परमे पूजा होइ छनि ओहिठाम। झुङ्गनीके पात परमे खीरा औँकरी चढ़ैए, नवेद देल जाइ छै झुङ्गनीके पात परमे। ओहो नवेद जे झुङ्गनीके पात परमे देल जाइ छनि से चिल सियारके नामसँ। आ जितवाहन भगवानके नामसँ जे प्रसाद ओतऽ चढ़ै छै पूजा कालमे ओ केरेके पात परमे चढ़ै छै। केराके पात पूजाके लेल बहुत शुभ मानल गेलैए, ताहि दुआरे केरेके पात परमे ओ प्रसाद चढ़तनि भगवान जितवाहनके नामसँ। आ चिल सियारके नामसँ से ओ खीरा औँकरी जे चढ़तै से झुङ्गनीके पात परमे। आ ओहिठाम चिल सियारके नामसँ से पूजा हेतनि। तऽ पूजा कथी परमे हेतै तऽ बाँसक पात परमे। बाँसक पात ओतऽ राखिके ओहि परमे अक्षत, फूल, दूबि, तुलसी, बेलपत्र, प्रसाद जिनका जे सम्भव हुए ओ पूजा करब, लेकिन बाँसक पात परमे। कहै छै जे बाँस पूजलासँ वंश बढ़ै छै, ताहि दुआरेसँ बाँसक पात परमे पूजा करब। डालीमे सेहो बाँसक पात राखब, डोराडरि सेहो राखब। पछिला वीडियोमे हमरासँ मिस भऽ गेल छलए ओहिमे डोराडरि रखनाइ रखक कहैके लेल, ताहिके लेल क्षमा चाहब। डोराडरि सेहो राखब ओहिमे। आ डाली उसरगल जाइ छै, झँपले डाली उसरगल जाइ छै पारन दिन, आ बच्चासँ उघरबा देबै ओ डाली। आब चलू जे पितरके जल जे चढ़ै छनि, हुनकर जे तर्पण कयल जाइ छनि तकर की विशेषता छै, तऽ से सुनू। 12 महीनामे कोनो एहन महीना नहि अबैए जाहि महीनामे कोनो ने कोनो पाबनि त्योहार नहि होइए। 12के 12 महीनामे कोनो ने कोनो पाबनि त्योहार हर महीनामे अबैए। लेकिन अपन जे पूर्वज अपन अपना सबके छोड़िकऽ अपन परिवारके छोड़िकऽ जे सिधारि गेल छथि स्वर्ग लोक, हुनकर निर्मैल छनि हुनकर पूजा ई 15 दिन पितर पक्ष जकरा कहै छियै, ई 15 दिन आसिनके अन्हरिया पक्ष जकरा कहै छियै, ओ महीना तऽ इएह दिन छियै जिनका पूजा पूजल जाइ छनि ओहि पितरके। ई पितर पक्षमे जकरा तर्पण कहै छियै, ओ जल कुश लऽ के नदी किनारमे जाकऽ, नदीमे जाकऽ हुनका तर्पण कयल जाइ छनि, हुनका जल देल जाइ छनि। ओ तर्पण दैके अर्थ ई छनि, अपना सबके ओहियोमे स्वार्थ छुपल अइ जे अपने सबके परिवार जे एतऽ छी, परिवार हुनकर जे सकुशल छथिन ओ आओर सकुशल रहथिन, हुनका कोनो तरहक दुःख तकलीफ नहि होइन, कोनो तरहक बाधा नहि होइन, ओ सुख शान्तिसँ रहथि, तहीके कामनासँ हुनकासँ जल दऽ कऽ आ भगवान लगमे ई कामना पहुँचाबऽके एकटा जरिया छथिन ओ पितर। किएक तऽ पितरके बहुत नीक पुण्य कयल रहै छनि तऽ स्वर्ग जाइ छथि ओ, तऽ ओ अपने पितरके माध्यमसँ भगवान लगमे अपन परिवारक सकुशलताके अर्जी लगबै छथि जे अहाँके जे पूर्वज, अहाँके जे बाल बच्चा एतऽ छथि, तिनकर सकुशलताके कामना अहाँ अपना ईश्वरसँ स्वर्गमे करब हमर सभक। आ तर्पण करै छी जे अहाँ जतऽ छी अहाँके आत्माके शान्ति भेटय, अहाँ सकुशल रही, अहाँके कोनो तरहक दुःख तकलीफ नहि हुए स्वर्ग लोकमे, तकर ताहिके लेल हम अहाँके ई तर्पण करै छी, जल दै छी। आ एहि 15 दिनमे हुनकर एकोदिष्ट होइ छनि। एहि पितर पक्षमे जिनकर तिथि, जाहि तिथिमे जिनकर पूर्वज सब गेल रहै छथिन, ओहि तिथिमे ब्राह्मण भोजन करायल जाइए। बहुत गोटे एकोदिष्ट करै छथि, एकोदिष्ट कऽ कऽ ब्राह्मण भोजन करबै छथि। आ जे जितिया करै छी, ओ जे पितराइन खुएने रहै छी तिनकर तऽ कोनो बाते नहि अइ, लेकिन मातृनवमीके ब्राह्मण भोजन सेहो करायल जाइए। जाहि दिन पारण रहैए, मातृनवमी ओकरा कहल जाइ छै, तऽ ओहि दिन अपन मातृके मातृके नामसँ, मतलब अपन माताके नामसँ ओहि दिन ब्राह्मण भोजन करायल जाइ छनि, ओकरे कहल जाइ छै मातृनवमी। तऽ जे व्रतवाली रहब ओ एकटा ब्राह्मण भोजन जरूर करायब, हुनका किछु दक्षिणा दऽ कऽ हुनकासँ क्षमा प्रार्थी करब आ मातृनवमीके ब्राह्मण भोजन अनिवार्य अइ करेनाइ। ओ बहुत पैघ ओ मात्र नमी छै, ओहि नमीके बहुत महत्व छै, ताहि दुआरे ओहि दिन एकटा ब्राह्मण भोजन जरूर करायब। ताबत तकके लेल सब गोटेके बहुत बहुत शुभकामना, बधाई। पाबनि खूब नीकसँ सम्पन्न हुए तकर मंगल कामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। नया नया लोक सब खूब जुड़लहुँ हेँ चैनल पर मे, तिनका सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आभारी रहब अपने लोकनिके। अहिना अपन स्नेह दऽ कऽ हमरा उत्साह बढ़बैत रहू आ समय समय पर मे हमरासँ जे जे जानकारी भऽ सकत अपने लोकनिके दैत रहब। धन्यवाद।